आइ पाँचम दिन के कथा कहै छी। पाँचम दिन में दूगो कथा होयत, एगो सती दक्ष यज्ञ ध्वंसक कथा और दोसर कथा होयत पतिव्रताक आ कुमरव्रताक। सृष्टि बसबाक इच्छा सँ पहिले विष्णु महादेव आ ब्रह्मा रूप में अवतार लेलनि। ब्रह्मा के सृष्टि बसाबय के भार भेटल। तपस्या बल से ओ अपन शरीर से देवता आ ऋषि मुनि मुँह से शतरूपा नामक स्त्री सहित स्वयंभू मनु दहिना आँखि सँ, अत्रि कान सँ, मरीचि आ दहिना पाँजर सँ दक्ष प्रजापति के जन्म दहिना पाँजर सँ दक्ष प्रजापति के जन्म देलनि। आब ब्रह्मा संतान सब सृष्टि बसाबय लागल। मरीचि बेटा कश्यप भेला आ अत्रिक बेटा चंद्रमा चंद्रमा मनु के दू गो बेटा देवव्रत आ उत्तनपात। तीनटा बेटी आ तीनटा बेटी आकृति, देवहूति आ प्रस्तुति प्रसूति भेल। प्रसूति के विवाह दक्ष प्रजापति से भेल, ताहि सँ 60 कन्या के जन्म भेल। ओहि में 8 कन्या के विवाह धर्म से, 11 के रुद्र से, 13 कश्यप से, 27 गो के चंद्रमा से आ एगो सती नामक कन्या के महादेव से। चंद्रमा अपन एक पत्नी रोहिणी के सबसे बेसी मानथिन। ई देखी छब्बीसो पत्नी के बड़ डाह होइन। अपन पिता दक्ष के कहलनि जे एगो मोहिनी के रोहिणी के मानै छथि आ हमरा सबके न मानै छथि। दक्ष चंद्रमा के बहुत समझौलनि जे सब पत्नी के मानै लेल, लेकिन कोनो परिणाम न निकलल, चंद्रमा न मानलनि। त दक्ष पिता के चंद्रमा के क्षय रोग के श्राप द देलनि। दिनों दिन चंद्रमा के शरीर सब गले लागल। चंद्रमा देवता सब से भी कहलन, आग्रह कैलन जे ई क्षय रोग हमरा केना हटत, लेकिन कोनो हुनकर मदद न केलथिन। त चंद्रमा अपन साढ़ू महादेव शरण में गेलन। तावत चंद्रमा के शरण में गेलन। महादेव अपना शरणागत के शरण दै छथिन, ओ हुनकर अपमान नहि करै छथिन। तावत चंद्रमा के कनिके शरीर महादेव तर जाय से पहिले चंद्रमा के सब शरीर गल गेल रहे, कनिके शरीर बच गेल रहे। महादेव शरणागत के अपमान न करै छथिन, चंद्रमा के माथा पर चढ़ा लेलथिन। दक्ष कहलथिन महादेव से जे हम हिनका श्राप देले छी, अहाँ एकरा माथ पर से उतार दियौ। काहे दक्ष जनैत रहथिन जे महादेव के सिर माथा पर जब तक चंद्रमा रहथिन तब तक हुनका कोनो वचन श्राप न लगतै। ताहि के लेल दक्ष प्रजापति कहलथिन जे चंद्रमा के उतार दी उतारे ला, लेकिन महादेव न उतारलथिन। त दक्ष के भेलनि जे हमर वचन के महादेव काट के हमर अपमान करै छथि कैलन। दक्ष सोचलन जे हमर अपमान महादेव कैलन त हमहूँ एगो यज्ञ करै छी आ महादेव के अपमान करब। ओहि यज्ञ में देवता आ सब मुनि के न्योत देलथिन आ महादेव के न पूछलथिन। एम्हर सती सब भगवान के विमान अपन नैहर तरफ जाइत देखे तब व्याकुल होके महादेव से पूछलन जे ए महादेव, ई सब लोग कहाँ जाइ छथिन? तब महादेव कहलथिन जे अहाँ के पिता दक्ष यज्ञ करै छथि। सती कहलथिन जे हमहूँ जायब। महादेव कहलथिन जे हमरा पूछे न है तऽ अहाँ कहाँ जायब? हमरा सबके पूछ न भेल, अहाँ कहाँ जायब? तऽ सती कहलथिन जे हम तऽ जयबे करब, हमर तऽ नैहर है, अहाँके न जायके है तऽ न जाउ। नैहर के नाम सुनी तऽ औरत सब भावुक भइए जाइ छथि आ पूछे चाहे न पूछे जाय लगी तैयारे रहै छथि। सती महादेव के कहलथिन पूछो चाहे न पूछो, हम तऽ जयबे करब। सती के जिद देख कऽ महादेव तैयार भऽ गेलथिन। अंत में महादेव अपन सेवक वीरभद्र संगे सती के भेज देलथिन। सती जखन अपन नैहर अयला तऽ केओ हुनका न टोके चाले। सती यज्ञ स्थल पर गेलन, सब हिनका दिस ताक ताक के कनफुसकी करे लागल। अंत में सती देखैत देखैत आ महादेव के निंदा सुनैत सुनैत असहाय भऽ गेलन तऽ धहकैत कुंड में कूदि आत्मदाह कऽ लेलनि। ई देखि महादेव के सेवक वीरभद्र भारी उकपात मचाबे लागल। दक्ष के गर्दन काट देलक। यज्ञ स्थल तहस नहस कऽ देलक। देवता आ मुनि के मार पीट भगा देलक। जखन महादेव के मालूम भेल, महादेव के क्रोध देख देवता आ मुनि कल जोड़ि कहलथिन जे अहाँ के अपमान जे दक्ष केलन से ओ दंड पा लेलन। आब यदि यज्ञ पूरा न होयत तऽ सृष्टि के नाश भऽ जायत। आब बिना जजमान के यज्ञ होयत केना? महादेव केहुना कऽ कऽ दक्ष के जियाउ। अंत में महादेव देव मुनि सबके कल जोड़ि विनती पर महादेव मान गेलन। यज्ञ में बान्हल खसी के मूड़ी काट के दक्ष के गर्दन में जोड़ देलन। ओ पुनः जीवित भऽ गेलन आ बोबो करे लगलन। महादेव के दक्ष के नव बोली बड़ प्रिय लागल। ताहि से महादेव के पूजा में लोग बोबो क बोबियाया। दक्ष यज्ञ तऽ सम्पन्न भऽ गेल आ यज्ञ समाप्तो भऽ गेल, लेकिन महादेव मौन मौन भऽ कऽ सती के मृत शरीर अपन कन्हा पर उठा जतऽ ततऽ जाथिन, लेले जाथिन। विष्णु भगवान के जखन महादेव के ई रूप नहि देखल गेल, तखन अपन चक्र से सती के धर के काटि काटि खसाबे लगलन। सती के अंग जतऽ जतऽ भूमि पर खसल, से सब सिद्धि पीठ भऽ गेल। विष्णु भगवान महादेव के विचार देलखिन। महादेव के मौन देख के विष्णु भगवान विचार देलथिन जे ओ कठिन तपस्या करत, पुनः जन्म होयत तऽ हुनका प्राप्त होतनि। महादेव कैलाश छोड़ि हिमाचल के घनघोर जंगल में तपस्या में लीन भऽ गेलथिन। आब सुनू पतिव्रताक आ कुमरव्रताक कथा। एगो राजा के दूगो बेटी छथिन, कुमरव्रता आ पतिव्रता। कुमरव्रता के मतलब जे जीवन भर कुमार रहतन आ पतिव्रता जे अपन पति के सर्वप्रथम बुझथिन आ जीवन भर हुनकर सेवा में लीन रहथिन। राजा पतिव्रताक विवाह एगो राजकुमार से करा सासुर पठा देलन आ कुमरव्रता वन में तपस्या करे लगलन। एक दिन एगो साधु पतिव्रता के गांव दने जाइत रहे। एगो बकुला हुनका माथ पर चटक कऽ देलनि। साधु पिता के बकुला पर तकलन तऽ बकुला जर कऽ भस्म भऽ गेल। भी ओही पतिव्रता के गांव दने ओ साधु गुजरैत रहथिन। भीख मंगते मंगते साधु पतिव्रता के दुआरी पहुँचलन। साधु कहे, हमरा भीख दिया। पतिव्रता कहे, रुक जाओ, नंदन वन में आग लागल है, हम तुलसी में जल आ बेढ़ दै छी। हमर तऽ अहाँके नंदन वन में के है, आग लागल है, तऽ ओहिसँ अहाँके कोन मतलब? हमरा जल्दी से भीख दे दियौ। हमर बहिन नंदन वन में तपस्या करैया, हमरा पहिले ओकरा बचाबे के है। साधु कहे जे हम श्राप दऽ देब तऽ अहाँ जर कऽ भस्म भऽ जायब। पतिव्रता कहलन जे हम बकुला न छी जे हम जर जायब आ जल के भस्म हो जायब। साधु सोचलन जे ई स्त्री तऽ हम जे बकुला के तकली से ई केना जानल? ई तऽ हमरो से सिद्ध बुझाइया, एकरा तऽ जांचे के चाही। तब बाबाजी नंदन वन में गेलन। ठीके ओतऽ आग लाग के सब चीज जरि कऽ राख भऽ गेल रहे, भस्म भऽ गेल रहे, सब भस्म भऽ गेल रहे आ कुमरव्रताक झोपड़ी बचल रहे। तऽ साधु कुमरव्रता के कहलथिन जे अहाँके तपस्या से अहाँ नहि बचलिय, अहाँके झोपड़ी नहि बचल, अहाँके बहिन पतिव्रता के पवित्रता से आ प्रभुत्व से अहाँ बचलिय। अहाँके जीवन भर तपस्या कैलहे की भेल? ओ कुमरव्रता रहले की भेल? ओ बेसी महान, पतिव्रता बेसी महान छथि। बाबा कुमरव्रता के कहलनि जे कुमरव्रता से पतिव्रता अधिक पैघ होइ छै। तखन कुमरव्रता निश्चय निश्चय कयलक जे ओ ओहो विवाह कऽ पतिव्रता सिद्ध भऽ जायत। ओ विचार कयल जे प्रात विष्णु भगवान कहलथिन कुमरव्रता के परीक्षा लेबऽ के लेल जे अहाँ ककरा से बियाह करब? तऽ कुमरव्रता कहलनि जे प्रात में सबसे पहिले जेकरासँ दर्शन हो जायत तेकरे से विवाह कऽ ओकरे खूब सेवा करब। कुमरवर्ता के नजर एगो एगो कुष्ठ रोगी पर पड़ल जेकर कुष्ठ से शरीर गल गल के गल गेल रहे, लेकिन निश्चय के हिसाब सँ विष्णु भगवान के वचन के हिसाब सँ हुनके सँ विवाह कऽ अपन कुटी में ला खूब सेवा करऽ लागल। एगो एक दिन ओ कोढ़िया कहलथिन जे हमरा तीर्थ करा दिया। अपन पति के ढाकी में उठा माथ पर धऽ विदा भेली तीर्थ कराबय ला। तीर्थ अयला पर जखन कुमरवर्ता पति के उतारलन उतारैत रहथिन तऽ एगो ऋषि के चोट लाग गेल तऽ ऋषि पिता के श्राप देलन जे कोढ़िया मर मर जायत। कोढ़ भऽ गेल रहे तऽ ऋषि के श्राप से कोढ़िया मर तऽ गेल, लेकिन कुमरवर्ता कुमरवर्ता आब तऽ पतिव्रता भऽ गेल रहे तऽ ओकर पतिव्रत आ ओकर निष्ठा देख भगवान ओहि कोढ़िया के जीवन दान देलथिन आ सुन्दर शरीर भऽ गेल। कोढ़िया के श्राप से कोढ़िया रहे हो गेल न तऽ ओ रहे सुन्दर। पतिव्रता स्त्री के अखनो तक गुणगान होइया जे जेना सीता, सावित्री, सती आ अनुसुईया चर्चा एखनो तक होइया। पतिव्रता स्त्री के कोनो परिस्थिति में पति के सेवा आ कहल में रहे के चाही।